कोइ कहत जोरसँ नहि बाजू, कि कोइ कहत जोरसँ नहि बाजू, कोइ कहत घरके काम सम्हारू। कोइ करत बदनाम बोलीसँ, कोइ मारत निशाना कनखीसँ। कोइ बात करत परवरिशके, कोइ दैत ताना संस्कारके। कोइ उड़ाउत मजाक अहाँ पहिरनके, देख अहाँके प्रगति कोइ खींचत टांग पछाड़ीके। अहाँ लाज नहि करब, अहाँ बेटी छी मिथिलाके। कमजोर करत डेग डेग पर, कि कमजोर करत डेग डेग पर, कोइ तोड़त सपना अहाँके। भूकत कुत्ता पछाड़ीसँ, खसाउत अहाँके कीचड़मे। धक्का देत कोइ पछाड़ीसँ, नहि उठाउत कोइ अहाँके। अहाँ अपने उठब, फेरसँ लड़ब, लड़ब लड़ाइ सफलताके। सफलताके नाम पर कोइ देखाउत सपना प्रेमके, बहकब नहि कहियो, अहाँ सीता छी मिथिलाके। देख नजारा दुनियाके, कि देख नजारा दुनियाके, बदलब नहि संस्कार बचपनके। राखब माथ पर पल्लू अहाँ, लाज नहि करब साड़ीमे। हरेक शब्द प्रत्येक बेजती राखि लेब पेटारीमे, देब जवाब सबके एक दिन हजारीमे। डरब नहि कहियो अहाँ, आबि नहि केकरो बातमे। देख अहाँके सफलता कोइ खींचत टांग पछाड़ीके। अहाँ लाज नहि करब, अहाँ भविष्य छी मिथिलाके। अहाँ लाज नहि करब, अहाँ बेटी छी मिथिलाके। अहाँ लाज नहि करब, अहाँ सीता छी मिथिलाके।